ठीक टिकट है कि नहीं आय दरभंगा से हथदह, दरभंगा से हथदह स्टेशन के टिकट सही है, सही है टिकट। आय आय पूर्णिमा के दिन है आ गांव घर के लोग सब जे है कार्तिक मास करे जे सिमरिया जा रहलै हन आ तेकरा देखा देखी से हमरो बुढ़िया कहलकै कि हमहूँ जायब कार्तिक वाला मास करे लए। आँय आब की करू, धर्म वाला काज है, बेचारी के मन भेलै तऽ हम कथी लए रोकियै। ताहि दुआरे कहलियै तूहूँ जो, तूहूँ जो। आ ताहि दुआरे हम गेल रही टिकट कटाबै लए स्टेशन पर। ततेक नहि भीड़ रहै, ततेक नहि भीड़ रहै कि कोचम कोच में जे टिकट कटावे में हालत खराब भ गेल। लेथिन एगो इहो साड़ी रख लेथिन। जा ये कनिया की करबे, एहि में साड़ी लेबे के लिए ने एगो इएह साड़ी छै, ओते साड़ी की करबे? कोई बात आ नहीं, वहाँ रख लेथिन, नहीं रहती तो ओतऽ कामे लगथिन हिनका। कनिया वहाँ वाला साड़ी सब ओते भारी हमरा छलौआ होइया पेहननाइ। ए, की कहै छै ये? हे ये साड़ी सब्जी सब- तैयारी केलहुँ? हाँ, हाँ, करियै। खलिया। ये कनिया की खलिया। करबे साड़ी? टिकट ले लिए? हाँ टिकट है, कटवा लेलियै। ओ। बाप रे ततेक नहि भीड़ रहे स्टेशन पर कि मत पूछू। कहलहुँ कि केना जाइए। केना कटेलहुँ हँ? कते टाइम बचल छै? मात्र आधे घंटा टाइम बचल है। आधे घंटा। हाँ आइयो आधा घंटा में केना तैयारी होते बाबूजी? आ गांव वाली काकी सब छलखिन से सब गेलखिन कि छथिन? या देखियो रे, हम एलियै स्टेशन पर तऽ हम की जाने गेलियै। अब हम की करबै? अहाँ पर छोड़ने रही घर माय, पर। एक काम करथिन, सबसे पहले ना खाना खा लेथिन, खाना लगा बाप रे, हम नहीं जा, खाना लगा खाना छियै। खेलकै। बाप रे, चटनियो नहीं पिसा ले घिरा के की करिए? दाल भात चोट दऽ दै छी। रुको। दाल भात चोट या जल्दी पहनना कपड़ा सब रख। बेकार में लेट होय तऽ हुनका ट्रेन छूटि जेतै। जल्दी जल्दी करै छी, ओहो छोड़ि कऽ भागि जेथिन। एक तऽ बाबूजी कते लेट कर देलखिन, आब हम एते नहि जानि टाइम पता नहि छलै। ये कनिया ये। हाँ माय। ये निकला दिया ये। आ परोठा भुजिया बान्हि दियौ पन्नी में। हाँ बाबूजी चिंता नहीं करो। कनिया सुन ने, गई, हम सामान नहीं सब खाम। नहीं माय, नहीं खाम, बात मानू ने। हाँ कनिके खा लेथिन की माय। करै छै? के क्या हम तू बात करै छ, भूखले जेबे तू? बाते नहीं बुझै आँय? छै। कनिया माय, लाउ, कनिके लाउ। कनिके खा लेथिन। केना के बाप रे, आब हो मुँह के कुछ भुके खा छै। लेबे तब न देह में उबा रहतौ का। केना के खेबै गे कनिया? धीरे खा लेथिन, रास्ता में कतऽ खैथिन? गर्मी छै की करथिन? झट दही आ जाए, छोटा भुजा बान्हि दियौ, ये। छोटा भुजा बान्हि दियौ जल्दी। कनिया ये या परोठे भुजा छै, कुछो रास्ता में खा लेबै, छोड़ू, खा बड़ लेथिन। गरम छै मुँह पे। निकालल खाना छोड़ के नहीं जाए चाही माय, खा लेथिन। घर के बुझलखिन ना? खाना अमृत घर में- होय है। देखियौ, कनिया बड़ गरम ये, ये घर से घर से खा के जेबै तऽ हर जगह अहाँके मिलत, बुझलखिन ने माय? ताहि दुआरे घर से खा के जे जाय चाही। आदमी नहीं तो खो न गे। हैं? अच्छा हम बनहु लोक हम नहि कहै छी खाइ परोठा खाइ भुजिया लऽ कऽ अबै छी माय, अहाँ चिंता नहि करू। जल्दी फोटा भुजिया बान्हि दियौ। आरो सामान सब देखै छियै कथी कथी सामान लेलकै। जा नहीं छुयो रह दियो ने। जा गे, मखाना कहाँ लेलही गे? मखाना कहाँ? की करबै उ सब रह दियो। जा। ये कनिया ये मुँह पाकि गेलियै कर ले उके बुके कथी खेलू। ले लेबै? हैं? बाप रे सब चलि गेलै। हाँ ले। हाँ? बाप रे ई सब की करबै यौ? की करबै? हैं? जे कोजगरा में जे गेलियै दूरे दूरे जहाँ जहाँ बटाइत रही मखान, हाँ। तते पर न मिललै तऽ सब जगह के जे ते रखलियै तोरा खातिर जे तू मास कऽ ले जेबही तऽ तोरा देबौ। हले एकरा थकुचि कऽ आ दूध में सिझा निकालियौ कऽ तऽ? खीर बनै है निकालियौ तऽ? आ तब खाइ है। किया देखी गे दाइ गे दाइ ऐं यौ। देखी कते भऽ गेल। कोजगरा में एतेक मखान मिलै छै? बताइ छै कते दरवाजा पर बौएलियै पता हौ तोरा? गे ने। पुरबारी टोल से धेली आ सीधे पछबारी टोल तक गेलियै तब ने एते भेलै। दूरे हटो दूरे। हटो ओने ओने रखू पूजा पाठ ओने। कहलहुँ की हाँ थोड़े कनिया के दऽ दियौ। कनिया तनिया के नहीं है, खनिया है पर है का ओकरा खा के होते तऽ मानि देबै। कनिया छियै? देखियौ कते मखान भऽ गेल। हाँ my. आ कखन जेबै यहाँ? बाप रे सबके सामान लगा गेलै गाड़ी पर, अहाँ पछुए ने रहबै? खाइते छी अखनी। की करिए माय, ये देखै नहि छियै हमर पुतोहु ने माने के कहलियै नहि सबके खेबै। सामान लधा गेल। सब लगा गेलै, टेम्पू खुले वाला है, माय, जल्दी जाओ। जाथिन अखन टेम्पू के रोकि के रहथिन, हम तुरंत आबै छी। माय, अखन तक खेबो नहि केलखिन। ये कनिया मुँह माय, जल्दी पाकै खा लेथिन ना। कनिया आब नहि हमरा सठत। जल्दी से खा लेथिन ना। देखी तऽ देखी तऽ कनिया नहि छी। आब नहि होय वाला ये। ठीक छै, खा लेथिन। हाँ धू जल्दी। माय हाँ कनिया एक काम करथिन, सुनथिन, एने हम पराठी भुजिया धऽ देलिएगा, खा लेथिन ट्रेन में, ठीक छै? भूलथिन ने, ध्यान पर के खा लेथिन, पानी पी लेथिन। अगर नहीं खेथिन पीथिन तऽ कमजोर भऽ जेथिन। बाप रे बाप, चर्चा लैत होतै गाड़ी में लोक सब। ललमुनिया काकी अखन तक नहीं कहलियै ई सब कथी लए दै रहल छियै आँय मखान सब कथी की ला? कर? हँ। एकरा जे है थकुच के दूध में धऽ के खीर बनाई है। नहीं, धऽ लेथिन, ई भी धऽ लेथिन। आ तब खाई है। कहलहुँ दूध कतऽसँ लेबै ओतऽ? दूध कतऽ से तऽ बिकाइत रहै, कतऽ से लेबही? सुन ना। की बोलू ने। नीक जकाँ ओतऽ पर रही है, बुझली? हँ। आ नीके लाले जे गंगा मैया के सुमर है तू, आ हमरा लेल जे है आ तू अपनो लेल जे है समांग मंगिया जे दुनू प्राणी कहलहुँ कि जुगो जुगो तक जीबी। कनिया अगर टाइमसँ खाइयो ला नहि देत तऽ जोरसँ नहि बाजबै। अहाँ अपन ख्याल रखू। हम जाइ छी आब तऽ एक मासमे, एहि पूर्णिमामे जाइ छी, आब अगिला पूर्णिमामे आब एक महीना अहाँ केहुना करू। आब की करबै? अहाँ कहलियै कि मास करऽ लए जायब तऽ केना हम अहाँके जे रोकि दितहुँ? आइ हम जाइ छी आब कहाँ दिना गंगा जी कातमे बड़ दिक्कत होइ छै निकास विकास के, लेकिन केहुना कऽ तऽ रहैए पड़तै। ढोरबा काका हो। जखनी जखनी हो ढोरबा काका। की है कते विलम्ब करने छा, चला ना जल्दी हो। बौआ। बौआ जाइए रहल तऽ अहाँके है। माँ जा रहल छथिन। हाँ, अहे खातिर गाड़ी रुकल है। अहाँ नहीं, अहाँ जाइ छियै? हाँ, कका जा है? नहीं हमही जाइ अहाँ छी जाइ बौआ। छियै? हाँ हाँ हाँ। की जा चलू रहल जल्दी। वहाँ? चलू चलू। माय, धऽ लेलखिन सामान? हाँ, सब है या झोरा जाइ में छथिन लऽ आब? लेब। हाँ हाँ। चलू चलू चलू। बाप रे ई बाप, एते मोबाइल की विलम्ब भऽ गेलै। करबै? मोबाइल से कोनो तरह के दिक्कत होतो तऽ फोन करी है हमरा। बाबूजी। बुझली? कियाक रहर करै छथिन? माय के मोबाइल चलेने छलखिन जे मोबाइल केना दै हम छथिन हिनका? चलेबै? चलू ना चाची। अब दूर जा रहले हन तऽ केना हम गेरू गे? की भेल आब? ए, चाची चलू, उ कक्का के फेरा में रहब तऽ अहाँ छूट जाबी है। चलू। आब बाबूजी के की रहै छै? चलू, चलू। बिसरि गेलियै, बिसरि गेलियै सामान। हले हले का रख। ई की करबै? ई की करबै? आँय जे ओतऽ तते ने भीड़ ओतऽ भड़क्का कतऽ रहै सँ है। दूध अयतै जाहिमे का दही पौरबै? जे दही पहिले नहि कहै छियौ। तऽ ओतऽ पर राति बिराति दिन देखार तते ने भीड़ रहै है कि निकास बारी करैमे दिक्कत होतौ, ताहि दुआरे ई मटकुरी लऽ ले। इमरजेंसी सेवा है, कखनो तरहके दिक्कत होतौ तऽ एकरा यूज करिहे। हले। गे दाइ गे। हले रख। दाइ, आ कऽ कऽ कतऽ कऽ फेकबै हमे? केना रख? जुमा कऽ फेंक दिहे कात में, जहाँ जे ज्यादा जंगल होते मुर्दैया तरफ, बुझलही? हले रख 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 रख। केना लऽ जाइए से नहि जाय। ठीक छै। कुछ पैसा कौड़ी नहि जो। माय की करै छथिन? कनिया, अहाँ की जाना गेलियै जे श्याबो के प्रेम की होइ छै? अभी एक महीना अहाँके ससुरसँ हम अलग रहबै, कोना खैथिन, कोना रहथिन, कोना चलथिन से नहि जाय। माय सब दिन साथे में छलखिन हँ। रखू ओरिया का पैसा। चलू चाची। जतने खर्चा करब ओतने जे है देबै ककरो, बुझलियै? ज्यादा जे हाई फाई में नहि खर्चा करब। जाइ छी। चलू चाची चलू। बाबूजी ठुनके तऽ एना छथिन जेना कि माय दुनिया से जा रहल छै। चुप रहू। नहि कानू। आ की जाने गेल। नहि कानू। चलू ना चाची। बौआ। बाप रे, एकरा दुनू के तऽ देख कऽ हम केहन भऽ गेल ये अहाँके अथी ससुर? हे बाबू हे बा। जी, हँसियो लागै कनी। देखियौ तऽ। ये एक महीना केना कछुरिया काट करबै? हाँ, दुनिया से दूर जाइ छै कहने छथिन बच्चा जी का। बुढ़ारी में जब इहा तऽ बुढ़ारी जवानी में केना रहै छलखिन? जेना नहि देखै छै केकरो शादी विवाह होइ है तऽ लड़की के जे बिदागरी होइ है तेना कान रहल है। हाँ, विदाई भऽ रहल है। की बुझबी तू रे? सही कहै छथिन बाबूजी, सही कहै छथिन। जे से बाप के की करे मैं से? आई तोरा तऽ हेबे नहि हौ का बाप तऽ खिजा नहि गेली। सब बात छोड़। उहे बौआ लै का। आ टाइम से अहाँ खाना खायब। हाँ, खा लेथिन बाबूजी, चलथिन ना। केना ससुर पर ध्यान देबै, अपन बाबू समझबै। हाँ, हम देबै, हम एको देबै, रत्ती चिंता नहि नहि करथिन। समझबै जे ससुर नहि। चिंता नहि करथिन, बच्चा जी का नहि करथिन। बाप धिया पुता जी का ट्रेन करै में छी। बैठी है तऽ हाथ बाहर नहीं निकाली है खिड़की से, नहीं तो दूसरा ट्रेन सीधे हाथ कटने लोने चल जाए है का, बुझली? आ फोन करैत रहौ। आहा, आ रोटी भुजिया जे कनिया देलखुन हन हाँ। से निकालि कऽ खाइया, जखनी जखनी भूख लगतौ तखनी तखनी। कहते रोटी भुजिया खाय ले यो। सिमरिया कातमे के मच्छर बाप के एक अगुआ करा महीन छोड़ा दिया गाड़ी बाबूजी गाड़ी छूट जाथिन ना माय का है भौजी पकड़ू एकरा चक्कर में हमरो गाड़ी छूट जाए बौआ जाइ छी है? एना किया जाइ छी जाइ छी हैं बाबूजी रुकथिन कत बौआ रुको रुको रुको। पकड़ ले सामान घन जेना बाप बिदागरी कर रहल है अपन बेटी के। बाबूजी स्टेशन छोड़ तक देथिन कनिया स्टेशन तक जा दिया चल जथिन माय नहीं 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 नहीं, स्टेशन तक हमरा जाए दू देखिए कुछ जे तू सुपतिया ले जेबै ओ टेम्पू में नहीं है जगह तू कैला जेबहा टेम्पू में बौआ हम नहि बैठबै ओते पर जे चढ़ा देबै हम चलि जायब सुनू ने मगरुआ बुआ छै ने सब चाची सब छथिन ओ अहाँ जे अगर स्टेशन तक पहुँच जेबै तऽ हम गाड़ीमे बैस नहि पेबै किया तऽ अहाँके देख कऽ हमरा गाड़ीसँ कुदा जायत जाइ छी खुशी रहू अहाँके कार्तिक मास सफल हुआ पहुँच के फोन कर देथिन जाइ छी जाउ ना अहे, कछुआ अगरबत्ती जला लेब सुतैत कलिया अच्छा काका गोर लगै छिया बौआ ओरिया कने जइहेन काकी के ठीक है देखियौ ठेस नहि लागै रास्ता पेरा में धक्का लगा देबा गाड़ी पर से देखियौ तऽ केना सुबह छड़ा बजलै हन केना सुबह बजैयै कबे लज्जा आइ हमरा बहु के तऽ जही मरि तो कहलियै केस नहि तू बाबूजी हिनका भऽ गेलै कालन कानन भऽ गेलै हिनका अहाँ आब घर जेथिन किया तो बैठ के कनथिन घरे जेबै आब तऽ चलथिन ना तऽ झूठो के नाटक करे देखै छै कते दूर गेलै से चलै छी कनिया ये चलै छी लक्ष्मीनिया बहू हमरा छोड़ि कऽ एक महीना के लेल सिमरिया चलि गेल कार्तिक मास करे लक्ष्मीनिया बहू हमर छोड़ि के खराब है क्या दुनिया में तो लोग देख लेकिन एकर जगह लोग कतौ नहीं देखलो के कर मुआवा देखबै गे गे लक्ष्मीनिया गे बो ओ बच्चा जी का कान लेथिन कान लेथिन बच्चा जी का जेना छोड़ के चल गेलै हिनका हमेशा के लेल तऽ नहि तऽ कोने छथिन जे झूठ के ग्रहण नहि करथिन बाबूजी ना कान कान क ये तोरा बिना अंगना घरबा लगैया अभी रमा जा आगे लक्ष्मीनिया गे बा आ बाबूजी लक्ष्मीनिया गे बा सुतथिन ना जाथिन ना मुंह कान धोथिन ना खाना खेथिन तऽ किया सुते छथिन बाबूजी बात हमर सुनथिन ना जाथिन ना मुंह हाथ धोकेथिन ना और खाना पीना खा के आराम करथिन कनिया एहि अवस्थामे खाना हमरा नीक लागल आइ लक्ष्मणिया छोड़ि कऽ एतऽ से चलि गेल आ कहै छी अहाँ खाना खाउ माय तऽ खाना खा के गेलखिन हन आय आय जब तक नीके लाले लक्ष्मणिया ओतऽ नहि पहुँचतै आ फोन कऽ कऽ कहतै कि पानि हम पी लेलू तब जाकऽ हम अंजल करब ऐसे पहिले नहि करब हे भगवान ई की करे है नहीं करे से नहीं परेशान भऽ गेल छी हिनका से हम तऽ एना के हमलो केलखिन हँ आय अगर एतबे अथी छलै काने के छलै तऽ नहि जाय देथिन किया भेजलखिन हुनका झूठो के ड्रामा करे छथिन परेशान भऽ गेल छी खैथिन कि नहि आखिरी बार पूछै छी हिनका से हम देखू हमरा भूखाम नहि हमरा अपने मन हल्का होत बहू से बात करब फोन पर तब जाकर जे हम खाना ला कोना अहाँके कहब एहिसँ पहिले कुछो नहि हम खायब my गे my बूढ़ सूढ़ भऽ कते नाटक करै छथिन हम सब जड़ जवान छी से तऽ करबे नहि करै छै बूढ़ सूढ़ भऽ कते नाटक करै छथिन हमरा आरके से बाहर नहि गेल है अहाँ तऽ कहाँ कहने छियै चंडालनी छी सी नंबर के चंडालनी छी जे हमरा बेटा से अहाँके प्रेम नहि है ओते आँय रखनी बूढ़ो छी दुनू प्राणी तऽ देखियौ प्रेम एकरा प्रेम कहै कि बहु नहीं खाए तो से के चिंता से नहीं खाए तो बहु के चिंता गे my गे हमरा my भऽ रहल यानी कि हम खाना पीना नहीं खइयौ कनियौ तऽ हिनका बेटा से प्रेम छै और खाय पिए छी हंसी खुशी रहै छी तऽ प्रेम नहीं छै बाबूजी हंसी खुशी रहथिन माइयो बाप तऽ हंसी खुशी रहथिन बुझलखिन नहि? जाओ, माथा नहि भोकाउ, हमरा बहू से बात। हम ही पागल भऽ जेबै हिनका रहबै तऽ। हटो, झूठो के नाटक करै छथिन ओते नाटक। रहथिन घर में, जाइ छी हम गाय माल के सानी लगा के अबै छियै। कहता है जो कर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, कहता है जो कर। भौजी। हाँ बौआ। कहै छी, गोर लागै छी। नीके रहू। कहै छी कि हम प्रचार करै छियै फेना सरफ के, नाम लिखै छियै दीवार पर, लिखवा लिअ ने। नहीं नहीं, हम क्या लिखवाए, छोड़ू, हमरा नहीं हाँ? लिखबे क्या बेकार में, अपन साउस हम गाय बात सुन लेब। दूर, अहाँ से तऽ बाते करना बेकार है। जाइ छी, काकिए से पूछि लेबै। ये बौआ, ये कतऽ जाइ छियै काकी से पूछब? हाँ हाँ। माय नहि छै घरे। किया? माय काल्हे गेलखिन कार्तिक मास करेला गंगा कात, एक हाँ? महीना बाद अयथिन। कार्तिक मास करेला गंगा कात गेलखिन? हाँ। हाँ, एक महीना बाद हाँ, एतै। हाँ, बड़ बढ़िया, बड़ सुंदर। जय गंगे मैया, जय गंगे मैया। काका कतऽ छथिन? अच्छा, कक्के से पूछि लेबै। हुनकर तऽ बाते नहि करू। की भेलै? काल्हि से जब माय गेलखिन हँ सिमरिया मास करेला, हाँ हाँ तखने से तऽ बाप रे बा, हम परेशान भऽ गेल छी। आँय? परेशान भऽ गेल छी। अहाँ किया परेशान भऽ गेलियै? माय तऽ चलि गेलखिन, हाँ। लेकिन ठुनेक ठुनेक कऽ, ठुनेक ठुनेक कऽ कानैत कानैत बच्चा जी का ई बाप ला। रे बा, आँखि मुँह फुला लेने छै। देखा तऽ कक्को न एकदम बच्चे है। अरे खुश होवा के चाही, काकी मास करे ले गंगा कात है, ई तऽ खुशी के बात छै, इमे काले कथी ला छै कक्का? हम समझा समझा के थकि गेलियै। आब कोनो बच्चा तऽ है नहि हाँ। कि ठुनेक ठुनेक ओतऽ कने कुछ हम दऽ के भुला दियै। समझा समझा के हम थकि गेल छी, लेकिन नहि समझऽ के कोशिश करे बाबूजी। अच्छा अच्छा। आ कनि कनि के आँखि मुँह अपन फुला लेने है। अच्छा। आँखि कतऽ है कनि- बैठल? कहू ना, जाइ छी ओतऽ, हम बुझा समझा देबै आ ककरो से पूछि लेबै। गेलखिन हम मचान दिसन होते, ओहने बैठल। मचाने पर है? हाँ, काल्हे से अन्न पानि सब त्याग देने है। अच्छा। बौआ, की कहू, अन्न पानि सब त्याग देने है। कतबो कहै छी बाबूजी खा लेथिन, खा लेथिन, नहि के नहि खाइ है। अच्छा छोड़। हाँ, देखै छखन बर्तन बासन मोहि जाइ छै, भनसा करबै, ओहो खेतै कि नहि कहता खेतै। है जो कर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना। ए कक्का, हो कक्का, ओ ढोरबा कक्का, हो ढोरबा कक्का, हो। ऐ, कते जे कक्का कक्का कर ज्यादा धक्का नहीं लगला अभी तक हमारा आवाज के है। की बात है बौआ? कहलिया कि नाम लिखवा ला ना, फेर आके प्रचार करे छियै, दीवार पे लिखवा ला ना। की कहला? फेना के प्रचार करे छियै, नाम लिखे छै दीवार पर, फेना ही लेना आ किसी से नहीं कहना कुछ। भगला। हाँ? मांगला। हाँ? आय, फेना सरफ के प्रचार देवाल पर लिखबै छी का? आय, हम अखने दुख से पीड़ा से जे आइ दिन राति हम केना कऽ काटि रहलियै जे हमही जनै छी का। है, कथी ला कहने छा? कथी ला दुख भेला? अरे खुश होबे के चाही, काकी गेला मास करे ला तऽ। रे नहि बुझै छी, क्षण मिनट जे बहू हमरा से दूर रहैया तऽ हमरा नीक नहि लगैया, घर दुआर जेना बुझाइया काटे दौड़ैया। बुझ। बुझली? केहन केहन ताहि दुआरे आदमी। बौआ, हाँ हमरा दुनू प्राणी के तस्वीर अगर बनबै छै हाँ तऽ एकटा केबाड़ी में हमर तस्वीर आ एगो में जे हमरा बहू के तस्वीर बना दे, लेकिन फेना सरफ के प्रचार हम नहि लिखेबै ओ देवार में। दो। बुझला? हाँ, हम लिखे के काम कर छे ना कि फोटो बनबे के काम। दो, एकरा से बेकार है। कहता है जो कर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना। ये नाम लिखवा लिया चाची ये। आई रो बा, ई केकर फोन आबि गेलै? हेलो। हाँ, हेलो। हाँ, के बजै छी बौआ? टुन टुन बोलै छियै, टुन टुन। टुन टुन? हाँ। बौआ रे, काकी केहन है बौआ? की कहिए कक्का। हाँ। बड़ जुलुम भऽ गेल। जुलुम भऽ गेलै? हाँ। की भेलै रे? मटकुरी जे देने रहियै से फूटि गेलै की? अरे सिमरिया से बोलै छियै। हाँ हाँ। बुरा समाचार छै। ए, की बुरा समाचार है? बोल ना ठीक से रे। कक्का। हाँ। सुनह ने पूरा बात। आ, कहना कहना। सिमरिया से बोलै छियै। हाँ। बुरा समाचार छै। हाँ। आ काकी पानि में डूबि गेल, कानैत कानैत सबके हालत खराब छै। ई कथी बजै छ तू रे? की की बजै छ? काकी डूबि गेलै पानी में? गेल छला बुढ़िया नहाय ले। तऽ ओ काते मे ने नहैतै तू सब कहाँ छली रस्सी पार कऽ गेलो बुझलकै कि बाबू के पोखरिये में नहाय छी बाप रे आ चित्रा के झटक में चलि गेलो बुढ़िया बाप रे बाप गे लक्ष्मीनिया बाबू गे गे लक्ष्मीनिया बाबू गे बाप गे लक्ष्मीनिया हमर बाबू गे बाबूजी की भेलै की भेलै बाबूजी गे लक्ष्मीनिया बाबू हमर तंदाई चली गेलै रे बाप रे बाप बाबूजी की भेलै सही से बात तऽ बोलथिन ना ये कनिया ये कनिया की भेलै की एखन छथिन ये बाबू बिना के ना करबै हम बाबूजी आखिर बात की बतैथिन ना आहा! ये गंगा जी में स्नान करे ला गेल रहिए उ तऽ हमहूँ बुझै छियै कहथिन आ आगे जहाँ से सीमा रहिए बनल रसरी घीवा गिरावल रहिए हाँ आ से सीमा बुढ़िया पार कऽ गेलै हाँ आ तते जोर से नहीं गंगा जी के बेग एलै हाँ आ बुढ़िया दहाए गेलै हे दहा गेलै गे माय गे माय माये ये केकरा ला करबै शौक सिंगार ये रे बाबूजी। बाप रे शौक सिंगार तऽ माय करै छलखिन उएह उएह बात भेलै आब के शौक रे बाबू हमर केकरा ला सिंगार कहै छलै रे बाप बाबूजी करै छलन दैबा हो दैबा माये बाबूजी नहीं गे बुढ़िया लछमिनिया हमारा छोड़ी के आके ना काटून दाही चली गेलै गे सीमा से बाहर चल गेलै त्या दुआरे ने चल गेलै अगर सीमा में रहते तऽ ई सब तऽ नहीं ने होइतै ओकरा हम समझाबैत रहै छियै कि जतने कहियौ ततने बात कर आ छल छल के ओ गाड़ी बढ़ि गेल होतै आ ताहि दुआरे फंसा के लऽ कऽ चलि गेलै बुढ़िया के टूगर टापर हमरा दुनू बरियन प्राणी के बना के चल रे के गेलै करल यो नया पानी तिया गाली आ 15 दिन से खाना नहीं खेलू हे मागे गे बाबू हमर हाथ से बेहाथ भगल रे बाप बाबूजी ने रे केकर मुंह देख के हम जियब रे बाबूजी शांत हो बाप रे गेरा रबा भये गेलहुँ हम आ बुरा हारी में कहाँ डर डर भटकब हे माय गे माय गे बुढ़िया लक्ष्मी आ गे बाबूजी इनकर तबियत खराब भए गेलै बाबूजी ने कहलथिन ना गे जी के की करब हम जिए के अब की करब ये मर जाब हम मर जाब मर जाब हम मर जाब उठथिन ना बाबूजी एक तो माय हमरा सबके छोड़ के चल गेलै किया ना करे छथिन उठथिन ना कह गए जादो जी संतो बहु बिना केकरो न बनतो अरे कह गए जादो जी संतो अब बहु बिना केकरो न बनतो अब बहु बिना हम केना रहब से नहीं जाए केकर मुंह देख के उठब आ बैठब संभालथिन अपने आप के अगर हिनका कुछ भऽ जेतै तऽ हम दुनू प्राणी केना रहबै सब्सक्राइबर बाबू देखियौ आइ बाबू हमर गेलै कार्तिक मास कयलक सिमरिया घाट बुझलियै आ से देखियौ सीमा नहि जहाँ पर बान्हल रहै डोरी खसायल रहै है ओहिमे कहल जाइ है कि सीमा से आगे नहीं जाना नहीं तो डूब जाएगी आ से देखियौ छल छल कऽ कऽ बूढ़िया आ पानी में डूबिए गेलैयो सब्सक्राइबर बाबू आहा ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हमर बुढ़िया जे केलकनि तेहन काज अपने सब नहि करब मास कऽ लए जाइ छी तऽ ओरिया कऽ जाउ ओरिया कऽ घाट पर नहाउ बुझली कि नहि ई नहि कि हुरहुरा कऽ पानीमे घुसि जइयौ आ जहाँ पर गहरा होत तहाँ डूबे जेबै ना जेना हमर बुढ़िया डूबले हन तेना अपने सब नहि डूबब अहाँ सब सतर्क भऽ कऽ रहब आ नीक जकाँ घाट पर जे है ओरिया कऽ स्नान करब